एनिया तऽ। हाँ माय। कतऽ निकलले? कल पर जाइ छी माय, पानि लाबऽ। मतार बाप एकरा सबके फ्री छोड़ देने है। आ कथी तोरा काम नहीं हौ? हैं? है के काम बाबूजी, जलखे लऽ के जाइ छलियै खेत तऽ बौआ बोला लेलकै ग। बौआ बोला लेलकै, केकरो दे चक्कर हो तोरा। घिउरा के सब्जी साग भात, तू खो मार भात। और जेने अपने बेभूषा हो तेने खाना बना दै छै सब दिना। तऽ घर में जे लाबि के देत बाबूजी से ने हम बना के अहाँ सबके खाय लए देब। आय, ई कथी तमाशा लगेने छ तू? आय, सब दिन घर में पूजा होय है, आखने ई बाबा पर कथी कहै छै या? ए, सुन तऽ एनिया तऽ। हाँ माय। कतऽ निकलले? कल पर जाइ छी माय, पानि लाबऽ। 4 गो बर्तन लगे जाइ छै तू कल पर तो सट जाइ छै। 4 घंटा लाबै छै बर्तन माजि कऽ। कढ़ाई जरि गेल छलै माय, तऽ वएह छोड़ाबऽ मे टाइम लागि गेलै। भनसा भात तोरा बुते जरी हुकेला से कहता। तऽ अहाँ सब तरुआ बगरुआ खायब तऽ जरतै ने। ए, ई बर्तन जे धऽ देलियै या पटकि कऽ, तोर बाप भनसा करतौ कि मताइ? तऽ पानि लेबै माय तब ने करबै। झटपट लकैया आ यहाँ से जल्दी फूक, भूख लागल है हमरा। ठीक है माय। नहीं कुछो कहै छी तऽ मन चढ़ल आबै एकरा। ई व्हाट्सएप के कथी भऽ गेल है, चलबे नहीं करी है। कहलकी मतारी पढ़ ले तब पढ़ली नहीं, पढ़े आदमी में गेल रही घूम। तो देखबो नहीं करे छी केकरो, केकरा कहिए हम छरिया दिया। भौजी, ए भौजी, कनि अथी आउ तऽ। खेत जा रहल छी बौआ, लेट भऽ रहल है। आउ ने, नहीं हेतै लेट, कनि एनी आउ ने। कथी कहै छी, जल्दी कहू। देखू ने ई व्हाट्सएप में कते दिन भए गेलै, चलबे नहीं करे है। बौआ अभी ई सब देखे के टाइम नहीं है हमरा पास। कनि देख दू ने चट्टे, अहाँ सब पढ़ल लिखल छी का, हम सब मूर्ख चपाट, देख दू ने। काल्हि देख देब तऽ नहीं होत। काम है भौजी, फोन करे के कनि लू ना। ल कथी नहीं चले हवा? व्हाट्सएप। अहाँ के व्हाट्सएप अपडेट करऽ पड़त। तऽ कऽ दियौ ना। बड़ टाइम लगतै। नहीं लगती भौजी टाइम, कनि अर्जेंट ही काम है ताहि दुआरे कह। अरे बा ठीक। ई तो हमर पुतहुआ जकाँ बुझाइया। नंबर कहू तऽ बौआ, लू नंबर टिपू तऽ धरू तऽ जल्दी। ए। लो। कथी करे छै एतऽ? आ एक रत्ती दिमाग न छै, कथी सुस्ताइ छै? ओए खेत में हरवाही भूखे टाव टाव करे है। हम अलियै देखलियै लेट भऽ गेल तऽ अलियै दौगते। आ ये कथी है? एकरा तऽ कोनो काम नहि रही तऽ बैठल रहै छै। मतार बाप एकरा सबके फ्री छोड़ि देने है। आ कथी तोरा काम नहीं हौ? हैं? है के काम बाबूजी, जलखे लऽ के जाइ छलियै खेत तऽ बौआ बोला लेलकै ग। बौआ बोला लेलकै, केकरो दे चक्कर हो तोरा। केहन बात बाजै छी बाबूजी? एहन बात बजे तै दुआरे मोबाइल में तोरा नहीं भेटऽ दै छियौ। आ दोसर के मोबाइल में चला चला के कथी कथी बुझै छी गे? तू कहलकै ठीक कऽ दिअ ला तऽ कनिका करऽ लगलियै। हमर पुतहुआ जे कभी सही बात है। हाँ काका सही बात है, कनि मोबाइल में व्हाट्सएप नहीं चले छले नहीं तऽ भाभी जाइ छली ओनी मा तऽ कनि रोकि कऽ कहले ठीक कऽ दिअ ला। ठीक करे लेकिन बिगाड़ रहल छी तो हमरा पुतहु के। हम कैला बिगाड़बो? कहले पढ़ल लिखल है भाभी तऽ कहलियै कनि देख देतै। तू सब कैला ना अनाप शनाप बाजऽ लगैत रहै छा? हम बाजै छी एना से पढ़ल है तऽ अपना लागी पढ़ल है कि तोरा लागी पढ़ल है? कनि ठीके कऽ देलकी तऽ कथी भऽ गेल? कनि ठीक कऽ देलकै, अरे गेला केना गेला? जा। आइ दिन के बाद देखलियै तऽ बुझि जा। हैं कहलकै जे ई सब किया नहि गेलै? बाप मातार तऽ उड़ान छोड़ि देने है। नहर नहर बौआ ई सीता नरिया जी का कहलकै जे अपन बेटा बिगड़ल से देखबे नहीं करे, दोसर के जाय अथी कर। देखै छी वा बेटा दिन राति दारू पिए आ ओंघरायल रहे जाके भट्ठी में। कहलक तऽ कर ओकर सबके बात, हमरा चलबऽ दे, हमर माल तऽ ठीक भऽ गेल। अरे बा, कतऽ जाइ छी घरे। है? चल ना। रौ सार, सब ढोआ जीत लेले, आब फेरो कहै छै चल ना खेला। हम नहि जेबो जा सार, भूख लागल, जाइ छी घरे खाय ला। तऽ सिकरी बाकी हो ना, चल ना खेलिए। नहीं जेबे? नहि जेबो तू। बिजली गाय, बिजली। हाँ। सर घरे में छै? हाँ, करे छै। कथी भेल? लगा, कोना लगा सार, भूख लागि गेल। भनसा तऽ चहरले छै। कथी करै छलियै? सीरियल देखै छलियै कि फिल्म? हमरा सीरियल देखे के टाइम मिले है से? जलखै कलो बनबै छलियै। अच्छा अच्छा, कहो, कोनो बात नहीं। अल्लाह, पैसा हमरा दे दे अब 200-400 रुपया, हम भरे खाली छटा। पैसा? पैसा हमरा लग कहाँ एको गो रुपया जे हम अहाँके देब। लान लान, कतौ होतो। तऽ रहतै तब ने देब। हम झूठ कैले बाजब अहाँ से? ओए, झूठ बाजै छै कभी पहिले बोले झूठ आबै छै। एगो बात कहू तऽ, अहाँ कमाई खटा कऽ हमरे दै छियै? भरि दिना तऽ गजरी भंगेरी जकाँ एना से ओना केने फुरै छियै। आइ गाय, तू आब हमरा गजेरी भंगेरी कहबे गाय? तऽ कामे अहाँ ओहन करै छी तऽ नहि कहब? कामे आगन कथी हम काम करै छी गाय? हम अपना बाप के खाइ छियै, तोरा बाप के नहि खाइ छियो। हम गांजा पियै छियै तू हम अपना बाप के ढुआ के, हम अपन कहियो काल मेहनत केने छी तै ढुआ के। तऽ हमरा से कैले मांगै छी? जाउ ने अहाँ अपन बाप से मांगब। तू खाना नहीं बनेने छी तऽ ओकर भरपाई के करतै? तू हे नहि करबी, तोहर बापे नहि करतौ। तऽ 5 मिनट रुकू ने, भात पसाबऽ जाइ छी। देख, हमर दिमाग खराब हुए लगलो। हम कहै छियौ, हमरा रुपया दऽ दे तू, हम बाहरे खा लेब। हमरा लग रुपया है जे हम अहाँके नहि दै छी? 5 मिनट रुकू ने, भात पसा लै छी। 5 मिनट में भऽ जेतौ? हाँ, भऽ जेतै। कथी सब? घिउरा के सब्जी, साग भात। आ घिउरा के सब्जी आ साग भात? तू खो मार भात। और जेने अपने देह भूसा हो तेने खाना बना दै छै सब दिना। तऽ घर में जे लाबि कऽ देत बाबूजी, से ने हम बना कऽ अहाँ सबके खाय लए देब। ओहि दुआरे तू कहै छु, तू मैनेज कऽ लै छै, हमरा ओ नहि घोटाइया। ला न, 500 रुपया ला न, हम जाइ छी बाहरे खा लै छी, ला न। 500 रुपया? हमरा ले 1 रुपया हेबे ने करल है तऽ अहाँके 500 रुपया कहाँ से दू? एना कर, ला ला, उ ला तऽ सिगरेट तिगरेट कोनो चीज ला तऽ। ई बाद बाद में छोड़ा लेबे। ई टलहा है मंगलसूत्र, तऽ अहाँ कहिया बेच कऽ चाटि गेलियै? उ ला न, औंठी ला। तऽ ई टलहा है, ई सब तऽ कहाँ से? ई सोना है जे हम अहाँके दो? आ उ ऊपर का सोना होने? नहीं है, ये सब इतर पितर सब है। आ देख, बेसी दिमाग खराब कर रहल छै आब तू, बेसी दिमाग खराब कर देले। ला बक्सा के चाबी ला, बक्सा के चाबी ला। कैला? कहलू बक्सा के चाबी ला। तू कहै छी ढौआ नहीं है तऽ बक्सा के चाबी ला। हमरा लए नहीं है, माइल है बक्सा। माय माय नहीं है, माय नहीं है, अरे अरे, माय नहीं है, हाँ? नहीं क्या? ला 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 ला, अपने हाथे ला, अपने हाथे ला। नहीं। सब कह तुम जबरदस्ती आ रही छी करे। तखनी सब प्यार से कहै छी तऽ सुनबे नहि करैया। बजर खसुआ, कोन गजेरी भंगेरी हमरा नसीब कपार में लिखल है से ने जाए। एकटा काम धंधा करबे ने कर। हैं? सब ढोआ निकालि लेली के? तऽ कथी तू हमरा सब धांधली देख करै छै? हैं, लड़ो खोजै छै? प्यार से कहि दे तऽ 1 से 2 से हम चाय राखि लेती, ऐसे बेसी नहीं लेती। लाउ ने 3 रुपया। 3 रुपया लिया, 3 से लिया। हाँ, हाँ, हाँ। 1, 2, 3, 4, 4.5, 4.5। मोन जरा कऽ दऽ दे कोरे बाक। हेलो। गोर लागै छै बाबू। हाँ बाबू। कहलियो बाबू कथी, हम कनी दिन के लागी गाम आबै छियो। हाँ ओहिने बाबू होइ छै, हमरा दम घुटै छै। नहि बाबू, ई सब हमरा नाक में दम कऽ देने है। तू केहन घर में हमर बियाह करा देला? ई सब एक क्षण सुकून से नहीं रह दे है। कथी झगड़ा होते तोर जमाई दिन रात झगड़ा लड़ाई करत रहे आ सब दिन नशा पानी खा के अबैया। कहै छियौ हम आबै छियौ। कथी? तऽ तोहर मन कथी, तोहर बेटी ऐसे मरि जाय? नहीं तू सब हमर दुख बुझे छो, नहीं ससुरा के लोग हमर दुख बुझे है, तो हमर दुख के बुझते से कहो त। एगो तो बाप महतारी पास रहे ना, आ वो में थूकै छै से नहीं आ, त हम कतऽ जेबै? देखिए भगवान भगवान शंकर दुख दे है तो बाप बाप सुख होते है, हम अपने दिमाग छियो। ठीक है रखो। जेना बुझाइ छै सबसँ बड़का बोझ हमही छी। भगवान, हम तऽ झेलैत झेलैत तबाह भऽ गेली। कनिका कृपा कऽ दो हमरा ऊपर, हमरा तू अपने पास बोला ल। आय, ई कथी तमाशा लगेने छ तू? आय, सब दिन घर में पूजा होय है, आखनी बाबा बकत कर छै या? कन्या, कथी भेलो? कला नाक तोड़ के कके छा? रूपचंद बा, रूपचंद बा, ये कत गेली? ये यहाँ ना उठे। आओ ना तन जल्दी। कथी भेलो? कथी कथी भेला? ए ए ए करिया है, ई पूजा करे वाला ठाव है? जब पीढ़ी बना ले अच्छा, फूल डाले अच्छा, आ जैसे कि पूजा करी सब। कोई मार गए। कथी ना टंकी लगेने छौ तो कथी भेलो तोरा? तोहर एते हिम्मत, तू हमरा चिन्ह के हाथ लगेबही? तू हमरा चिन्है छी कि नहि चिन्है छी? चिन्है छी कि नहि चिन्है छी? देखी तऽ चिन्हल आदमी के केना नहि चिन्हबै? तू हमर पुतहु आनै छह? तोहर पुतहुआ, तोहर पुतहुआ एहने छौ? छेलै तऽ एहने। लेकिन यहाँ रूप में नहीं छलै। ये कथी भऽ गेलै एकरा? ए, चुपचाप गए माथा टेका माथी नहीं न तो जिया न सिया क क धो देबो, उरी बिरी लगा देबो। हमरा बुझाइ देवी देवता के प्रति लाइट नहीं है। तहिना हमरो बुझाइया देवी देवता के नहीं, बगैर खसुआ खेत पथारी जाइत रहै है, चौरी चाचर जाइत रहै है, कहीं भूत प्रेत पकड़ लेने होतै। रुक रुक पूछा कहलिया हाँ कहलिया नाम कथी छ? हमर नाम तू बुझ के कथी करबे? तोरी के हमरा घर है, तू पीरी बनैना छा त तोरा से हम पूछबो नहीं करिया। देवी छा कि देवता छा कि भूत छा कि प्रेत छा, कहाँ न क्या छा? के छी? हाँ? हम के छी? हम बिजली मार छियौ। बिजली तो कनिए के नाम है। सुनल तुला तो हमरो बुझाइ बा कनिया के नाम है बिजली। अपने कन्या के नाम बिजली अपने नाम धरे है। है है कनिया तोरे नाम छो बिजली। बिजली कौन भूत आ मुसदेवा आ देवता है ये? हे काली बनी मायका। हाँ। 102 है, 102 का नाम तू जाने छे? बता जाने छे? मूर्ख मजाक कर छला से देखबे तू हमर शक्ति। हम सब केना मजाक करबो? कहा न कोन देवता पितर से कहबा तब न। तब नहीं बुझबै। बिजली माय छियो, बिजली माय। आ, बिजली तो तोरा अपने नाम छो। काली बनी के दूत छियो। काली बनी के है। काली बनी के दूध तो हम फर्स्ट से सुन लिया। ये बिजली बिजली माने उ करेंट वाला बिजली होय है।